बिहारके नाम सुनिते मात्र अहाँ सबके होइत हैत कि बिहारके कोन चीज प्रसिद्ध छै। बिहारके राजनीति, बिहारमे लिट्टी चोखा। आ मिथिला प्रान्तमे चलि जाउ तऽ अहाँ सबके सुप्रसिद्ध मिलत पान या मखान, माछ। मुदा आब बिहारमे ओ चीज सब फेमस नहि रहि गेलै, प्रसिद्ध नहि छै। आब प्रसिद्ध छै बिहारमे कोन चीज? तऽ भौजीके ढोढ़ी। किएकि आब जे छै कतहुसँ किछु गाबि लिअ, लेकिन लास्टमे ढोढ़ी शब्द अयबाके चाही हर चीजमे, चाहे केहनो गाना लिख लिअ। किएकि ढोढ़ीमे जे छै करुआ तेल गरम भऽ रहल छै, ढोढ़ीमे ऑमलेट बनि रहल छै, केओ ढोढ़ीमे कील ठोकि रहल छै, केओ ढोढ़ीपर रोटी सेक रहल छै। मतलब किछु गाबि दियौ। आ की क्रिएटिव माइंड छै लेखक सबके आ गीतकार सबके। एहन एहन गीतकार आओर गायक सबके जे 21 तोपके सलामी देबाक चाही, 21 तोपके सलामी।